आइए दीदी। अहाँ लेकिन बड़ा जबरदस्त छियै, अहाँके डर भर नहि होइ? डर भर कथी के हेतै आँय? जब जानै छियै कि बुढ़वाके खेती छै तऽ हमरो लऽ अबै छी, अपनो लऽ अबै, चलि अबै छी। की कहले धाय धाय, ताहि दुआरे कहै छी खोटि लिअ ने, चलू ने। साँझके बेरे बुढ़वा कहीं आबियो नहि जाय, ओना नहि आयत। एना नहि बाजू। हमरा ओहि बुढ़वाके हम देखै छी रस्ता पर तऽ हमरा देह थर थराइत रहैया। किया ए नहि? देह थर थर। आइए दीदी। हँ। सुनै छी अहाँ कुमारमे कि दोनो स्टूडियो सबमे गीत गबै छलियै? ए कुमार में तऽ हम छोड़ा मर्दा लोग स्टूडियो स्टूडियो घूमिए। गायक नहीं बन पेलिए। ये एकटा गइयौ तऽ दीदी। ए की पूछै छी? गइयौ ना। एगो जे हम गीत बनेने रहिए कि सैया जी के टूटल बा मचनिया करे मच मच गे सखी। बड़ नीक छलै, पता नहि किया नहि चललै कि छौड़ा मर्दावा के कलखी मटकी दऽ दऽ के तऽ शेयर करबेलिए। एकटा आरो ने बेलना वाला गीत अहाँके हिट भेल रहे। भेल ना? बेलना वाला कोनो गाना रहे। ए उ कोनो तऽ सुनै नहि रहे हमरा मोबाइल में, हम की जाने के। हाथ से छूट के बेलना चूल्ही में घुस गेल हो गे छौरी। से हमरे देवर गेने रहे, हम ही लिख के देने। ए अहाँके देव? देखियौ, अहाँके देवरो बड नीक गबै। कहियौ ने एगो धाय गीत धाय दीदी। तोड़। अहाँ तऽ गीते पर हम कहै छी, साग धाय धाय तोड़ लिअ आ चल। चलू। चलिए, चलू, चलू। एतै तऽ दुनू सुनू ना। के भेंट मुलाकात होइए। ज्यादा नहि धांगियौ, चल चलू। चलू। बुढ़बा तऽ ओन्नी से तऽ आर ओहि छेबे छलै, भऽ जेतै एतबेमे। चलू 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 ने। जाइ छी कनि खेत दिस। नंदी काका। हँ। प्रणाम प्रणाम। खूब खुश रह। की हाल चाल छै बढ़िया बौआ? छलै। हँ। नीके छ? जी जी, अपने छियै ने कुशल? हँ। शरीर से? एकदम एकदम। नहि देखै छलियै, कतहु गेल छला की? हँ, गेल छलियै, 10 दिन के लिए गेल छलियै अहाँके। अच्छा अच्छा, एम्हर कतऽ जाइ छ? जाइ छी कनि चौक दिस चाय और पियै लए। चौक दिस? हम वही खेत दिस से एलहुँ हन, उम्हरे से उएह दऽ के हँ। हमहूँ देखते निकललहुँ हन, लेकिन देखलहुँ हन कि अहाँ खेत में जे दूगो महिला के साग तोड़ैत, बुझलहुँ, साग तोड़ैत देखलहुँ हन आ दूगो महिला के अहाँ खेत में। हमरा खेत मे? धाँय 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 धाँय। हे भगवान! लेकिन हम कुछ नहि कहलहुँ। हे, तऽ कहला किया नहि? आब केना हम कुछ अहाँ खेत छलै अहाँके, हम केना कहि दितियै? हे, हमर खेत छलै तऽ तो नहि आ ककरो खेतमे जे केओ साग तोड़ैत रहतै, आब साग तोड़ऽ वला छै? अरे, फड़ धऽ लेने छै, आब तऽ नुकसाने ने कऽ रहल छै। ई बात हम तें ने कहलहुँ अहाँके। आब देखियौ, आइ काल्हि युग खराब छै। अगर हम जे टोकतियै महिला के, यहाँ साग किया तोड़ै छै, हमरा कहतै बुढ़वा, तोर खेत छह, तू टर टर करै छह, आ हमरे दो गाय दऽ तऽ की करितियै हम? मुँह ऑपरेशन के होइत। ताहि लऽ कऽ हम नहि कुछ कहलियै। अहाँ मिल गेलहुँ संजोग से, अहाँ कहलहुँ हन। अहाँ देखियौ, आब अहाँ ओकरा पकड़ू। अरे हम आ डर जुर्माना। पकड़बै? अरे हम तऽ पकड़बै तऽ सीधे ओहिठाम चढ़ि जेबै ओकरा पर। मौगी रहै ककरो आँय, हमरा खेतमे साग तोड़त? आँय, जजाइत केने छी अपना लेल, एते दिन तोड़ला कोनो बात नहि। आँय? आब अहाँ जे करियौ, ओ अहाँके चीज, अहाँ ओकरा पकड़ू। के छलै? धपा के छलै से पहिने आब कहत, से के घोघ छलै? छलै तानले। घोघ कनिया तानले। मनिया छल दूटा। ए ककरो कनिया रहै, खाली पकड़ा जाय ने, पकड़ा जाय हमरा, हम छोड़ा वाला अहाँ छियै। खेदा करू, बुझलहुँ? आ पकड़ू ओकरा। अच्छा, आ तो जा। जुर्माना लेब। जुर्माने टा लेब? पहिने तऽ एहि खेतमे रगड़बै हम, तखन जुर्माना देखल जेतै। ठीक। जाइ छी, खुरपी नहि छै अपना, खुरपीके तोड़ि ताड़ि देलकै हन। कनिया, कनिया ये। ए हरदम दीदी। रहै छै घरेमे घुसल, एते हल्ला करै छै, सुनै काज नहि। करै छली, बैसू ने। बैसब तऽ करबे करब, से कहू, एलियन तऽ मारि कऽ तोरी भागब हैं? अबै छथिन कहियो ये। काम सब हेतै तब ने एबै, से कहू पहिले। कते काम रहै छै घर अंगना के, से तऽ बुझै तऽ छियै। आइयो कोनो काजे से आयल होथिन, एना सफर के थोड़ी आयल होथिन। काम से तऽ एबे केली हन, बुझलियै? खुरपी लए एली हन। कथी लए एबै से कहू? हँ, बौआ हमर खुरपी लेलक, हरदम ओ कोरऽ कारऽ लगै छै आ ओकरा तोड़ि देलकै। घर में केम्हरो रखा जाइ छै तऽ बुढ़बा टें टें करऽ लगै छै, तऽ की करै छी, उम्हरे राख दै छियै दूरा पर चौकी तर मे। ओ बैगन कनि गाछ छै ने, ओकरा रोपबै ताहि दुआरे, बुझलियै? ठीक है, ठीक। तऽ आओर सब ठीक छै? हँ, ठीक छै। हिनका सब भऽ गेलै खाना पीना? भेलै। अच्छा, तऽ सुतल छली घरमे? हँ। खा पी तऽ की कऽ? करियै, पानि पीटियै, घर दुआर के काज के अलावे की करबै? हँ, की करबै? तऽ ई तऽ नहि होइया जे कहियो कनि जाइ छियै घर? नहि जाइ छै। से हिनका कहू दूरा पर पहिले। बहुते मनसा सब बैसल रहै छै। देखियौ तऽ, मनसा सब बैसल रहै छै तऽ हमरा लगमे बैसल रहै छै कि दूरा पर रहै छै? आ तऽ भोग हमरा कान के लगमे पीठी जायब ने। उघार के आब जाउ ओहि आँय? मनसा सबके बीच मे है हिनका घर में, तै लेल नहि जाइ छी। सदर ई खान तऽ कोनो एगो ने बात बैसले भेलै? रहै छै। तऽ हमरा ससुर लगमे अबै छै एते आदमी आ तऽ बाड़ी की में करबै, भगा फटक देबै? से फटक जे कहू लागल पहिले। छलै ने, तऽ देखै छियै ने, हम काँट राखल छै ने, तऽ पहिले तऽ घुसि जाइ छलियै। काँट धऽ देने छथिन, कुत्ता घुसि जाइ छै, बुझलियै? आ फटक टूटि गेलै हन, ताहि सब दुआरे। आओर सब ठीके छै। गाँव घरके आ एगो हाल चीज खबर? गाँव घरके हाल खबर तऽ हम तऽ घरमे रहै छी से कहू पहिले, लेकिन सुनै छियै जे सुन्दरे छै, खराब किया हेतै से कहू। हे ई बोरा जे छै से बोरा हमरा कहलक हे जे घंटी बुढ़वा नहि छै, घंटी बुढ़वाके खेसारी साग छै, फड़ल फूलल ठीके छै खेसारी साग, आ से के कहाँ जाकऽ तोड़ि लेलकै हन से एते बुढ़वा कहाँ दिन गरियबै छलै से की कहू, बुझलियै? लेकिन नहि तोड़बाक चाही। बुढ़वा आँय? गरिहर छित्तो छी दीदी, ओ सजे सजे सबके गारि पड़ैत रहै छै। आ कोनो खेत छै तऽ ओहिमे झाना नहि फिरतै, एक मुट्ठी साग खाय वाला चीज छै तऽ कोनो तोड़िए लेले होतै। आ कोन एहन धोछिया छै जकरा पेटमे कछबी होइ छै जे तऽ जाइ देखियौ जजातमे झाड़ा फिरतै अहीं कहू, आ जजातमे जे उ जेतै साग तोड़ै लए, फड़ल फूलल छै तऽ केना नीक हेतै से हम कहू सब तऽ नहि पहिले? कहै छी जरला एहन बनमे काम जकरा करतै? राख नहि भेटतै से जतै ओकरा खेतमे, अच्छा ककरो खेतमे जाहिमे ओहिके पेटमे कछबी भऽ जेतै से जतै। ठीके कहलियै, ओकरा कहै बजर छै। खसतै, मुँहमे फड़ल घाव फूलल भऽ जेतै साग जे के जतै तोड़तै, ओकरा खेतमे आँय? साग ओ बाल बच्चा के समान होइ छै लाज साग धो के पात। रखने ओकरा रहै छै लोक मौगी पोसि सब। पालि कऽ रखै छै। तऽ अहाँके थोड़ी कहली हन हम, ओ जे बजलै हन से हम कहली हन, बुझलियै? तऽ हमहूँ हिनका थोड़ी कहै छी, ओहि मौगीके कहै छी जे लाज धोने रहै छी जे ओकरा खेतमे साग तोड़ऽ जाइ छी। आँय, एक तऽ कहै छी जे भर ढाकी ओहिमे हगले काते काते जते खेत छै सौंसे सबमे। घिनायल छै, केना ओ साग खाइ छै सेहो हमरा अथी लगैया, बुझलियै? ककरा पेट में कुछ भी होइ छै केना गेलै एहन साग जे है खाइ लए, नहि केना कऽ नीक होतै जे जा एहन दे साग तो- खाय से, आँय? ओहि बुढ़वा के आ बात हम मोन केना सुनै छियै। मानतै से पहिले कहू। आ कोन एहन छै करतै? रानी निराशी जे जाइ छै तोड़ा ओहिमे हग खाय से तऽ हिन बुझती ना, उ घंटी बुझतै, हम नहि जानै। हम की बुझबै, हम देखै छियै जे के तोड़ै तऽ ओ छै, चौकी से- तर से में पहिले राखथिन कहू। लऽ लिहत आँय? की? चौकी तर में हँ राखै चौकी तर में राखै। ठीक छै तऽ जाइ छी कनिया हम, बुझलियै? आयब दोसर दिन। अइहत फेर की? हँ, आयब, अहूँ आयब। ठीक। बिसरि जाइ छी। बाप रे, हमरा तऽ भेल मौगी जानि गेलै जे हमही सब जाइ छियै। गाँववालीके आइ कहि देबै कि बाप रे बाप नहि आयब एहिमे। किदन बुढ़बा गारि पढ़ैत रहलै, पता तऽ ककरो चलिए नहि देबै। कहै छै भर ढाकी हगबौ ओहिमे आ खूब साग तर तर खबौ। कहा तऽ बाप रे बाप, एकोटा नहि छोड़ने अछि। ए लाज ढाक मौगी सब नहि होइ छौ गै, गै बाप के खेत छौ ऐं, आ कि सै के भतार के खेत छौ? चलि अबै छै, हगियो दै छै आ साग के मूड़ी तोड़ि तोड़ि कऽ। कहता अरे बाप रे बाप, ऐं सौंसे सागमे जे छै दाना धऽ लेने छै, सबटामे दाना धेने छै। आ केना कऽ हगै गे, के भेट खौकी छै गे, गे के रानी छै गे, गे हमरे खेत देखाइ छौ? बुढ़वा वाला बड़ मीठ बुझाइ छौ गे, गे बुढ़वा वाला बड़ मीठ लगै छौ। ऐं दोसर के खेत में जेबै से नहि हे गे, तो छै आ हमरा खेत में आबि कऽ साग तोड़ै छै। जहिया देख लेलियौ तऽ अहीमे रगड़बौ, पहिने तऽ रगड़बौ आ तकरा बाद तऽ जे करबो से करबे करबौ। बाप रे बा, ठीके कहलक बोरा जे हौ दूटा मौगीके देख, ई सब दिन तोड़ैया, ई सब दिन तोड़ैया। छोड़बौ नहि तोरा, छोड़बौ नहि ककरो, एकोटाके नहि छोड़बौ। धपा कऽ पकड़ऽ पड़त। आ जहिया पकड़ि लेलियौ ने तऽ नहि श्याम बचेतौ, नहि ससुर बचेतौ, नहि बाप बचेतौ, छोड़बौ नहि। जाइ छियै घरे। सुनियौ, सुनू। हाँ चाची, की यौ की होता है से कहू। गांव घर के हाल समाचार बताओ ना, की भऽ रहल है गांव सब में? गाँव घर के हाल चौक चौराहा घूमै छियै अहाँ, गाँव घर के हाल समाचार कहू हम से पहिले कहू। हैं गाँव घर के हाल समाचार की कहू? तोरा हमरा कहलक, रास्ता में आबै छलियै बुझलियै, तऽ रोका कऽ कहलक जे ई घंटी बुढ़वा नहि छै, हाँ, हाँ। ओकरा खेत में झरो फिर दै छै आ सागो तोड़ि दै छै, बुझलियै? आ से जे गेल छलियै ओ ललिया नहि यऽ, हाँ। ओकरे घरे गेल छलियै, हमरा खुरपी के बेंट टूटि गेल छै तऽ ओएह लए गेल छलियै। कहलकै हन लऽ लै लए जे दरवाजे पर राखल छै, हमरा भेटबो नहि कयल, नहि देलक, चलि एली, बुझलियै? आ से जे ओकरा लगमे बजलियै हन जे देखियौ जजातमे झाड़ा फिरनाइ ठीक बात भेलै? नहीं नहीं आँय? नहीं, आ अब एक लोग जीवन में साग सब्जी खेतै, रहरिया मटर के नहीं, खेसारी के नहीं, तऽ जीवन में केना हेग दे? साग तोड़ ले तऽ तोड़ ले, लेकिन हगे किया सुनू खेत ने में? सौंसे घिना देने छै, केना मनो मानै छै केना गेलै से। ओ ललिया जे गरियेलक है की कहै छलै, कुछ भी भऽ जेतै पेट में, ए हम सब एहन काज नहि करै छी, मुँह चमका चमका कऽ बुझियौ। उ ओकरा तऽ बेचारी हम नहीं तोड़ने कहलियै। होते तऽ की गारि देते? आँय? ने अब खूब जेना हमही नहीं गरियेलकै तोड़बै हन। तऽ हमरा तऽ कोई बचते तऽ हमहूँ गारि देबै ने, बुझलियै? लेकिन जे तोड़े अरे- होते ओकरा नीक नहीं होते देखबै। अरे नीक केना हेतै, ओकरा पेट में कुछ भी हेतै। ओ तऽ तऽ- तते गिरथान भऽ कऽ बाजलै हन जे की कहू। ठीक छै बुआ, जाइ छियै घर। ठीक है, जाओ, जाओ, हमरो लेट भऽ रहल है। हाँ वएह तऽ कहै छी, गीत गबियौ ने, नहि किछु फुराएगा। आइयो घंटी बुढ़वा नहि छै, बुझलियै? तो धाय धाय रहत अहाँके मजा लिअ कि तोड़ लेबै ओकरा खेत में साग। अहूँ तऽ तेहन तेहन बात दीदी करै छियै। उ नहीं है तैयो डर होय है। लेकिन ए दीदी हिम्मत है। पता नहीं चलै छै जे ई घंटी बुढ़बा के खेत छै, लगै छै जेना अपने सबके खेत रहै। अबै छियै मन भर हैगो लै छियै, मन भर सागो तोड़ के लऽ जाइ छी की। हँ, इहो जनै छियै जहिया से ई साग लऽ जाइ छियै हम हाथ नहि करै छी। पहिने तऽ कचलका बैगन लैयो अबै छलियै हाथ से, आ अखन नहि लबै छियै। दिन रात दिन रात इएह साग आ भात कैली, बुझली? खूब करै छियै, पाइ बचबै। आलू कोबी सब महंगा है, के खरीदते? आ आलू कोबी आब खाहू के मन नहि करै छै, बा मन से उतरि गेलै। एके गो चीज कते खतै की, से बात छै। नहि खाइ छी। बाप रे बाप, तऽ सुआइत घंटी बुढ़बा कहै छलै जे हमरा जल्दी खेत में तोड़ू, मम्मी सब चलू। साग तोड़ि ले। देखी तऽ गै, ऐ बेशर्मी बेलजिया सब, एको अथी लाज शर्म होइ है कि नहि अहाँ सबके? के छी? बाप रे बाप, ई बुढ़बा के खेत में इहे सब साग सबटा तोड़ि ले, खेसारी मटर सब रहरिया सब। आइये अहाँ सबके कोथी लाज शर्म नहि होइ है? ए तऽ अहाँके की जाय है के बुढ़वा के खेत ना घंटी बुढ़बा के खेत तै के मतलब केकरो खेत में ढुकि के कुछो कऽ लेबै? अहाँके टिसकिया मारऽ लागल? हमरा किया कहै टीस छी। मारत? ई जाज बात करै छियै, चोरनी वाला छिछा बिछा करै छी। खेत ककरो छै, आँय? टीस ककरो मारऽ लगलै, नहि कहै छी। घर वाला के जेना बुझाय कमाई में अथी देने जे चोरा फेर के घरवाला साग पर नहि जा सकै साग छी। सब्जी खरीद के खाइ छै ने, रुपैया नहि है, उपाय नहि है दुनू के। आ रुपैया है तऽ आँय? की? रुपैया है तऽ की? आँय? रुपैया है तऽ की? ई आयल पंचायती कर। पंचायती कर ने। ई ई जे तोड़ै छै देखो तब ई साग फुला गेलै, पूरा अथी भऽ गेलै। हाँ, फुला छै सब तऽ मुड़ी की? खोटने जाइ छै ककरा सबटा। खेत? आँय? छोड़ा लुहर बाटी मांगला। बढ़िया है, तोड़ू तोड़ू, हम तऽ जाइ छियै बुढ़बा के कहि दे। ए तब कहि देबै, नहि जाइ कहै छी, आब छी। कहियै ना ता, बुढ़बा के। कहि देबै। कहि देबै की कऽ लेतै बुढ़वा? अतै तऽ हमर भाव उखाड़ लेतै, नहि कहै छी कि दिन। धाय धाय तोड़ू आ चलू। चलू ताबे बुढ़वा हेतै ताबे छोड़ा चलि लबरा एहन छिते छी, सब दिन के लबरपन। नहि कहै छी, कह जतै कि दनी धरबौ तऽ ने। देखियौ एते दिन चोरेलियै या साग लफुआ दीदी लफंगा छै। तऽ कहियो धरेलियै या? हाँ? आइ आइ धरा जबौ, तोड़बौ आ निकलबौ, तकरा बाद गाले गाले जीत जेबै की। आँय? चल। आ तोड़ू ने, ओतै अखने थोड़ी नहीं होतै। ये दीदी डर होय है। है। जाके कहि देतै बुढ़वा बड़ ओ। खराब। आ- ये ले बिखान बिखान दीदी गाली दे है। अख आइ कहू जतै तऽ अखन थोड़ी होतै, अखन नहि होतै। हाँ? उहुँ। सुनू ने, हाँ। हमरा डर होइए। अहाँके डर होइए? चल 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 चलो चलो ना। बाप रे बाप। हो काका। हाँ। तोरे खोजे छलियै। की? तोरा खेत में कोई साग तोड़ ले है? रे बौआ की पूछै छै रे, पकड़ाइया नहि जहिया पकड़ा जायत ना। ए पकड़े ले किया, हम रंगे हाथे पकड़ लेलियै। हैं? एकटा रामचंद्रा के बहु छला, एगो रामखेलना के बहु छला, दुनू मौगी साग तोड़े छला, आ हम जे कहलियै तऽ हमरा से लड़े लगलै। रे तऽ उठा के पटै कर नहीं ने। हम रगड़ा केना पटक हेलो। देबै? कोनो हमर खेती छल जे हम पटक देबै? ए, तू तऽ मोबाइलो नहि रखै छह जे तोरा फोन कर दियै तऽ दौड़ल एता खेत में। रे मोबाइल तऽ संगे में छलैया। तऽ नंबर नहि ने है तोर हमरा पास? नहि छौ? नहि। तू देखलियै? आँख से देखलियै हन दुनू के, आ कते झगड़लियै, गाइरो भात देलियै तऽ हमरे उल्टले गारि दै छल। तोरा गारि भगला कि नहि भगला? हँ, रे, तोरा आइ कथी तऽ नहि लगल? छोड़बै। तू देखली ना? आँख से देखलियै हन। आइ छोड़बै नहि। जे करे के तऽ करी हम। करबै की? हे करबै तऽ तेहन जे देखतै पूरा रे, समाजक लोक।